सब गोटाके गोर लागै छी। तऽ ई जे छै अहाँके छोट सनके ब्लॉग अइ, एतनी टाके मिनी ब्लॉग अइ। तऽ आइ जे छै हम आ हमर माँ, हमर बौआ तीनू गोटा श्यामा मन्दिर जा रहल छी। देखू अहाँ सब गोटा। बेसनके लड्डू, घीके लड्डू, नारियलके लड्डू, सब रङ्गके लड्डू जे छै माँ श्यामाके जे छै प्रसाद अहाँ सब गोटा चढ़ा सकै छी। बगलेमे जे छै प्रसाद काउंटर छै मन्दिरके। चलू आब प्रसाद खरीदै छी तहन अहाँ सबके दर्शन करबै छी। माँ श्यामाके 9 दिनके जे छै नवाह जे छै प्रारम्भ है अखन 10 नवम्बरसँ लऽ कऽ 19 नवम्बर तक। जय श्यामा माई। सुनियो हमर विपतिया माँ, हम कोना रहबै। जय श्यामा माई, जय श्यामा माई। माँ श्यामा के 9 दिन तक जे छै अहाँके दिन राति माँ श्यामा के एहिठाम श्यामा नाम धुन जे छै होइ छै। सब भक्तगण, सब श्रद्धालु माँ श्यामा के भक्ति में लीन रहै छथिन। कोना रहबै हे मैया। दर्शनार्थी भक्तगण सब